याद आबि गेल, दिल्ली एक बेर घूमऽ गेल रहियै तऽ दिल्ली के वातावरण आ बात विचार अपना एहिठाम से बहुत अलग। अहाँ कभी केना कहै छियै तऽ हम अहाँके बता दै छी। गेलियै दिल्ली, घुमैत रहियै, देखैत रहियै बड़का बड़का बिल्डिंग सब, मेट्रो गाड़ी, ई ओ सब तऽ हमर आँखिसँ ऊपरे रहए। ताबेमे जे से एगो लड़की एलै सामने से। आब लड़की रहै कि महिला रहै, जींस पेंट आ टी शर्ट सब पहनने रहै, से बेधड़क टकरा गेल। आब हमरा तऽ जी छन से उड़ि गेल। आब की कहत नहि कहत, लेकिन हमरा मन पड़ि गेल कोई आदमी कहने रहै, दिल्ली बम्बई सबमे जे कोनो गलती भऽ जायत तऽ सॉरी कहि देबै ने तऽ झंझट खतम भऽ जायत। तऽ हम कहि देलियै सॉरी, तऽ कहलियै कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, मुस्कुरा के एकदम हंसि कऽ चलि गेलियै। सएह बात हम मने मने सोचै छी, अपना ओहिठाम जेना कोनो जनी के आ लड़की टकरा गेल रहितै तऽ गारि के तऽ कोनो आरि नहि रखतै, आ बेसी जे एन्हर होइतै तऽ मारियो खिया दैतै। सएह हम सोचै छी कतेक संस्कारी रहै। लेकिन एकटा बात जे ओना तऽ पर्स में बेसी कुछ रहै नहि, 135 रुपया रहै आ आधार कार्ड रहै, पाइ तऽ हम दूसरे जगह रखने रही। लेकिन जखन जे ई लड़की टकरेले तखने हमर पर्स जेबी से गायब भऽ गेल। आब एकटा मन कहे कि वएह लड़की लेने हेतै, फेरो दोसर मन कहे नहि, जे एतेक संस्कारी रहे, एते सुंदर रहे, एते सुशील आ एहन पेनहेबा ओढ़ेबा लऽ कऽ ई काम करती। अहाँ सबके की विचार बुझाय, वएह हेतै लेने न? एतेक सुंदर, एते सुशील, एते सहनशील भऽ कऽ ई पॉकेटमारी वाला धंधा, मन में एहन विचारो लोला से पाप लागत। एकटा लड़का लड़की के जोड़ी अपने से देख सुन के अपने पसंद से बियाह केलक। किएक तऽ लड़का के जे ममहर रहे ने, जे लड़की के गाम में रहे, तऽ सब अपने से देख सुन के पसंद से बियाह केलक। बियाह के कनी दिन बाद लड़का सरिया के अपना कनिया से पूछि रहली, हमरा तऽ अहाँ पहिले से देखने रही ने, अहाँ कहली पसंद है, तऽ अहाँ ई बात बताउ तऽ कि हमरा में एहन कोन चीज देखलियै जे पहिल बेर हम अहाँके पसंद आबि गेली? तऽ कनिया कहि रहली, पहिले बेर अहाँ जे मामा गाम आयल रहियै ने, अहाँके मम्मियो रहए जर में आयल, हम देखली जे अहाँ कोनो गलती कऽ देली, ताहि पर अहाँके मम्मी जे कूटऽ लागल अहाँके चप्पल निकालि कऽ, से कि एकदम से अहाँके मम्मी कूटि रहल है, लेकिन एकदम अहाँ बर्दाश्त केने जाइ छी, सहने जाइ छी आ किछु बाजि नहि रहल छी। तहिए हम मने मन निश्चित कऽ लेलियै कि एहि दुनियामे एकरा से बढ़ि कऽ बर्दाश्ती पुरुष कोई मिलत नहि। जब भगवान के इच्छा भेलै तऽ घरवला हम एकरे बनाबऽ चाहब। ओहि दिन ट्रेन के सवारी कऽ कऽ समस्तीपुर से अबैत रही, सवारी गाड़ी में पैसेंजर ट्रेन रहे। तब ट्रेन में पहले से एगो महिला एहि कात बैठल रहे आ ओहि कात जे सीट रहे एक जनिया, ओहि पर एगो महिला बैठल रहे। और बीच में जे कोर पर के सीट खाली रहे तऽ हम आबि कऽ बैठ गेली। आब बैठ जे गेलिए, एहि कात से जे से महिला पूछे, ये ओ फेकनी के केना है, ओकर केना है, ओकरा बेटा के बियाह भेलै कि नहि भेलै, बेरा बारी से पूरा गाम के समाचार पूछि रहल है। आ एन्हर से ही पूछे, एन्हर से ही जवाब दे है, पूरा काने में आवाज अबैया। एक बेर तऽ विचार भेल कि मोबाइल चला कऽ कान में एयरफोन लगा ली, लेकिन मोबाइलो के बैटरी डाउन रहे। पैसेंजर ट्रेन के बुझले है अहाँके, जै ने ते स्टेशन पर घंटा घंटा खड़ा कऽ देत। बगल दऽ कऽ एक्सप्रेस सब गुजरि रहल है, लेकिन लेकिन ई ट्रेन के खाड़ केने है। गर्मी से अलगे मन परेशान, आइ दुनू के मुंह से नहि बंद होय। पैसेंजर ट्रेन के तऽ एना खड़ा कऽ देत बगल में जेना बुझायत जे अहाँ कोनो पुरना कुटुमैती में चलि जाउ। तऽ पुरना कुटुमैती में जेबै तऽ अहाँ बैठल रहबै आ लबका लबका कुटुम सब जे भेल है ओ सब जे औतै तऽ अबिते मात्र ओकरा सबके पूछतै, है भोजन भेलै, चाय पीली? पीलो पर पीबैत रहतै। लेकिन अहाँ पुरना कुटुम छी तऽ अहाँ दिसन कोइ नहि ताकत। धोखा धोखी कखन कोनो नजरो जेना कऽ पड़ि जायत तऽ कहि सकत, है की समाचार है, अच्छा नहि कोनो बात है, भोज लक्षिया गेल है। घंटा डेढ़ घंटा के अंदरे जे है से बिजो भऽ जेतै। अहाँ मने मने सोचैत रहब जे हमरो जे एक बेर पूछि लेत नाश्ता दिया, तऽ भूख तऽ बड़ी जोर के लागल छल। वएह हाल होइ छै पैसेंजर गाड़ी के। पैसेंजर गाड़ी के खाड़ केने अहाँ परेशान होइत रहू, गर्मी रहै चाहे जे रहै, एक्सप्रेस निकालल जा रहल अइ तऽ परेशान भऽ रहल छी। एकरा दुनू के कहानी खत्म नहि होइ, पाइ लगा कऽ गाम के एहि ओर से ओहि ओर सबके दिया समाचार, एक तरफ से पूछि रहल अइ, दोसर तरफ से जवाब दऽ रहल अइ आ दुनू आवाज कान में टकरा रहल अइ, मन बेचैन भऽ रहल अइ। ओहि बीच में दुनू महिला एकटा चर्चा कऽ देलकै जे उ जे है स्वीटी, दोसर कहै नाम नहि लिअ ओकर, बाप रे बाप तते बजे है, तते बजे है जे मुँह नहि एक बेर बंद होइ है। अब ई बात सब सुनि कऽ मन भेल कि हमहूँ कनिक बीच में बाजि दियै, तऽ हमहूँ कहि देलियै की करबै, भगवान दुनिया में सब रंग के स्त्री पुरुष बनेने है। कतेक महिला एहन रहे जेकर मुँहे नहि बंद होइत रहे, जइया रहत तैया प्रदूषण फैला कऽ रखत। आ एकटा अहाँ सब देखियौ तऽ कतेक शांति से बैठल छी, लागि रहल जेना मूर्तिमान शांति साक्षात एहिठाम विराजमान हुई। जी हो, तो हम आर के कुशवाहा अपने सबके समक्ष नहीं विविध प्रकार के वीडियो लऽ कऽ अबैत रहै छी, अबैत रहब। लेकिन अपने सबके कहब जे वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर अवश्य कऽ देबै, आ कतऽ से देख रहल छी, केहन लागि रहल है से कमेंट कऽ कऽ अवश्य बतायब, एहिसँ हमरा हौसला मिलैया। तेनाहिए विविध प्रकार के वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच अबिते रहब। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।